दिलबा दीहन ए राज सौतिनिया के ना, दिलबा दीहन ए राज सौतिनिया के ना। गदाई गदाई हमर वीडियो तऽ भऽ गेलै। हाँ, आब एहि वीडियो के हम फटाक से नी फेसबुक पर छोड़ि दै छियै, तब ने व्यूज गिरतै जल्दी जल्दी। आ पैसा कमबै छट छट। किया ना कोई खटते खटते घर में मरे आ कोई एकदम से कमर हिलबते हिलबते मरे है ना। आइए। अभी तक चूल्ही में आँच नहीं पजरले, भिनसर से हम घर से लऽ कऽ बाहर तक माल जाल तक खटकलिए आ एठन मोबाइल में एकदम से रील्स बनि रहल छै आ फेसबुक पर पोस्ट भऽ रहल छै, पैसा कमाई के जोगाड़ लागि रहल छै। हम आइए। केकरो घर में नौकरानी अहाँ छियै? एगो बात बताउ, कथी अहाँ ने नौकरानी छी तऽ हम नौकरानी छी से? नहीं नहीं, अहाँ तऽ हमर एकदम से गृहस्थनी बनि कऽ आयल छियै घर में, है ना? सास हम के ककरो पैदा बात के नहि मिलल सुनै छी। हम ककरो बात नहि सुनै छी। बाप रे हाँ, बाप, कोनो नहि। जरूरत नहि। कथी है आ अइया तैया से हमे छै बर्तन मिले छै, अंगना घर बाहर बाप छै, रे सबटा बाप। काम काज कऽ दै छै, तखन हमरा करेजा नहि फटैये। आ एक डोर पानी ला देलकै तऽ करेजा फट के दू आधा जानि के भऽ गेलै। भिनसर सुट के अंगना घर हम बहारलियै हन, चूल्ही चौका हम कैलियै हन आ उठि के एके बेरा नहि एना एना जे करै छै, उएह में सब गै काम भऽ माय गेलै। गे माय, अहाँ जे कहै छै एना ने एना ने उएह करै में भऽ छियै गेलै। से अहाँ ने एना ने छम छम करै छम छम करै आ छै। जहाँ ने छम छम छमकू आ करै लमकू छियै, हमरा नहि आँ? बुझऽ आबै छै। कथी है? चुपचाप भानस करियौ। कोनो हमे घर के नौकरानी नहि छियै जे हम सुति कऽ उठबै आ हुरिया कटने रहबै भिनसर से। अहाँ नहि करबै तऽ हमहूँ नहि करबै। कथी भिखार के बेटी छियै हम? लोक एखन भिखार छियै। तऽ बड़का मतबरहा के बेटी छियै तऽ कुर्सी लगा के जे बैठल रहतै, तऽ हमहूँ ककरो नौकरानी नहि छियै जे कऽ कऽ आ पेट में कारण कौचली कऽ देबै, बैठल रहू। अहिना जहन आबै छै कारण कऽ देबै जे पेट कछिबे धरा देबै, पेट में रोग धरा देबै, तोरे धरा धुआं देबै। धरा देबै, तोरे मारि पेट में देबै जे हम बना कऽ तोरे देबै जे पेट में जे कारण धोछी धरा हम देबै। बना कऽ तोरे देबै। रोग धरा जे हम देबै। बना कऽ हम देबै। बना कऽ देबै। हाँ, ई तऽ धोछिया हमरा हाँ। देख कऽ जरै छै माय, धोछिया से कहै छै। जरै छै माय जरै हमरा तऽ देख तू देख छी। कऽ। जाली हमरा पाछू देख का देख कऽ राज जरै लगबैत छै। अयली। आँय? जाली पाछू का राज लगबैत अयली, है ना? एते दिन हम कहाँ हमरा आइ आइ तक लोक ना, दूसरा के हन। तू- सबसे गाँव में आइ तक न हमर कोई खिस्सा केलकै। तू राज आ तू एली हन लगाबै तऽ ला कोहबारे से एकदम से हाँ। थारी थारी खैबै आ बाथरूम के घिनैबै आ जुइत चलैबै। ना, तू जा, तऽ जा, तू तऽ जा। आटा से मुनि लेले देखी छी। देखी देखी, जा बाप आटा रे से मुनि बाप। लेले छी। कनिको लाज शरम नहि होय, कनिको लाज शरम नहि होय। हाँ। जखनी आबै छै घर में लड़ाई झगड़ा शुरुए रहै है। शुरू रहत ना, शुरू रहत ना। आँ? एक भिनसर से हम उठै छी, घर से लऽ कऽ दूरा दलान तक के सारा काज करै छी। अहाँ देखै छी कि नहि देखै छी? अखन हम बाल्टीन में गेलियै हन पानि भरि कऽ आनै लए, कहलियै आँच फूकतै तब तक, आ से ओ आँच फूकनाइ छोड़ि कऽ आ हेबे मोबाइल लऽ कऽ एकदम से आ एकदम से हिला रहल छलै, हिला रहल अखन छलै। तक खाना पीना नहि बनलै हँ? चाय तऽ एते बनबे नहि केलै, खाना पीना बनै छै, खाना पीना। हम नौकरनी छियै। नहि नहि, हम न करनी छियै जे केकरो चाय बना कऽ दे। अरे नहि नौकरनी छै आ तऽ बौआ किया नहि बना के खाइ छी? अलग भऽ के खाउ। कथी है? आँय? तऽ हम दऽ सकै छै कि खैहन अपना भतरा के कमाई के दै छै काहे हम केला जाके प्रश्न देखियौ। अपना भतरा के कमाई के हाँ हाँ, केहन भातार कमा के दे जे हम नहि जानै छी। ससुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल। बाप रे बाप, भैंसुरा के लाज नहि, ससुरा के लाज नहि। डोलै या मुंह बोलै से नहि। केला करू? कथी ला? ओहो केला भाई भाई जी ई चीज करथिन ना, तऽ। हैया ससुर जी एना करथिन ना, से करत नहि। ओइ लगे हम तऽ कथी भैंसुर से नहि मुंह झापै छै तऽ नहि लऽ जाइ छै ने खजै कथी लऽ कऽ? कथी ला लऽ आ तहन होइते रहू, कोई दिक्कत नहीं, हमही सब बुझाबि लेबै। झाप रहतै तऽ सबटा बुढ़वा एकरा चबासी देने है का, सीखे नहीं है, पढ़े नहीं कर। बुढ़वा कथी सिखाइ ना पढ़े नहीं रहका। हमरा कहे के मतलब है हम ककरो नौकर छियै, सब दिना बना के दै छियै तऽ बड़ नीक, आ एक दिन नहि बनेले तऽ बड़ हम बुड़बक हो गेलियै। नहि नहि, से हम अपना बुढ़बक सबके अहाँके चौकसी बाप देली। नौकरनी। एकर गाल बहुत बजि गेल, ई एना नहि सुधरे आ बढ़िया से पकड़ि के झोंटा पकड़ि के चूरि दियौ, दुनू प्राणी मिल के अपने सुधरि जेतै। ठीक है भऽ जेतै, सब दिन के एक दिन भूत उतरिये जेतै। चूरि तऽ देबे करबै, अखन खाली शान्त रहू ने। हम उ नहि करतै खाइ लए तऽ आइ हमहूँ नहि करबै। बुढ़बा मनसाके आबऽ दियौ आ जखने घरमे तांडव खड़ा करतै तऽ या तऽ आइ उएह रहतै कि हमही रहबै, दूगो मे एगो हेबे करतै। तऽ सेहे हम कहि दै छी। हाँ। कहि दे छोड़ि दियौ, नहि बजतै ओनाहिते चूल्ही पर रहन दियौ, अपना सब चलू, छोड़ि दियौ। चलू। फेर बाद में जे कुछ हेतै तऽ ई नहि कहतै कि भैंसुर भऽ कऽ भाव के मारलक। मन तऽ हमरा भऽ के मारतै छोड़ि तकरा हम दितियै, बुझलियै? छोड़ि देबै। अहाँ अपन हाथ किया गंदा करै छी? आ अपन इज्जत प्रतिष्ठा किया गमबै छी? बुढ़बा मनसा मन बढ़ेने छै तऽ बुढ़बे मनसा ओहि चीज के तोड़बो करतै। चलू। हाँ हाँ हाँ, बुढ़वा मन का तरतै, पकौड़ा छान के खतै। आँय, ओहिमे आ एकरा से का अकिल है? हमरा का दिन नहीं है अकिल, हमरा का दिन मारतै? जाहि दिना तऽ हमरा हाथ लगा देलकै दिना हाथ तोड़ि के नहीं हम रखि देली तब के हमरो नाम नहीं लक्षतर पुराली। कथी है? कथी करबी? आँय? कथी करबी? कथी तू करबी? कथी करबी? तू कथी करबी? कथी करबी? मारबौ ना। तो छोट भऽ कऽ 49 हाथ के, हम नमहर भऽ कऽ कथी एके बिता के? तऽ तू नमहर भऽ कऽ कथी एके करबी? बिता। हल्ला गुल्ला कर रहल छी अहाँ दुनू? तोरा तऽ बियाह कऽ देलकौ तोरा कथी हल्ला हो रहल है? बहू के समझेली कि नहीं समझेली? अरे की भेलै भैया? संग हमर सिया धऽ अरे देलक। भौजी हर हमेशा अहाँ लड़ते घुरैत रहै छी, की बहू के अहाँके जेना मन हमरा होइया? के धैने छै तऽ बहू अहाँके अहाँ लग नहि रहत, हमरा लग रहत। अहाँ कौन सा छोट भाई छी? कमा कमा के आँय? गुटिया के फटी लगा के भैया भौजी के हटाबा ना कैला देख लिया भौजी और छिपे दुआरे इज्जत कर रहल छी हट के रहू कर कथी करबी? कथी देखा भैया भैया तू देख ला भैंसुर हो के तू बाबो के मारबा हो ला दे फटा ला फटा ए भैया खबरदार देख ले देख ले मारा अरे तोरी बहिनी के जाइ छै जाइ छै ढोरबा काका कहेला नहीं तो दुनू भाई मिलके आपस में कपा फोड़ा फोड़ल कऽ लेते कऽ लेते। हट के हट। अरे दोनों भाव जाय सिर्फ नाम के है लेकिन एको गो नहीं काम के है। आय बुझल त सत्ता सोहे ढील हमरा जाय बेटी के फरल है का चुनमुनिया के ई आ ई दोनों भाव जाय जे कनी हेर नहीं दे है का आ से हमरा बूढ़ भ के सबटा ढील लिख पीछे पड़ै है का की करू की नहीं से नहीं जाय। आय अपने अपने फैशन में चूर रहे है आ हमर बेटी चुनमुनिया के कोनो फैशन नहीं। कम से कम माथो में जे तेल दऽ दितै तऽ केश में पूरा शाइनिंग रहतै। आ से देखियौ शाइनिंग नहीं है, ढील फरल है, लीक फरल है का। आँय जेना अठगोरबा नहीं जे बिछै है लोक तेना हम बिछ रहल छी बेटी के ढील लीक। की करबै की करबै का हमर संपत्ति है, हमर जनमल है तऽ हमरा तऽ देखरेख करहे पड़तै ना। आँय हम केकर भरोसा करबै आ केकर अथी खोजबै का अरीस। दाइ हाँ बाबू कहलियौ की जे चीज के दिक्कत होतौ हमरा कहल करिहे, चाहे तोरा केश में बासमन लगावे के मन हो, चाहे जे तेल लगावे के मन हो, बुझलही क्रीम के जरूरत पड़तै, काजर के जरूरत पड़तै, चाहे लिपस्टिक के जरूरत पड़तै हमरा कहिहे, बुझलही ठीक है हम पूरा करबौ तोरा। लेकिन भौजाई सबसे नहीं मांगी है, घोछिया सब अपन अपन से लऽ कऽ तर ऊपर भऽ रहल हन। आँय आ हमरा बेटी के जे है छोड़ि देने है का। बुझियौ कतेक बेर भऽ गेलै, कतेक बेर भेलै अखन तक खाना पीना नहि एलै का। आँय ओ ढोरबा काका छ हो तोरी बहिनी के। रे पगला दिमाग खराब हो तोहर। आँय हमर दिमाग तऽ जेना ठीके बुझेला है, ऊपर से खसलै अब तोहर दिमाग खराब होय वाला छ। तोहर दिमाग हमर दिमाग ठीके है का, तू अपन दिमाग पहिले ठीक कर। तोहर दिमाग जब ठीक रहता न तो ई घर में जब महाभारत शुरू भेल उ नहीं होती त महाभारत। हाँ कता रे राम करण अर्जुन के चल रहल है लड़ाई खूब, रे एक कता? तरफ है अर्जुन आ एक तरफ है करण, मारे ढिसम मारे उ त ढिसम। महाभारत में न होई है। आँय बुझा जेना बुझाय गांव घर में कतौ होइत होतै से बात कर। समझलू ना दुनू भैया में लड़ाई ले ले भौजी में जाने है तोहर बेटी। अगर जाय जाय छी तू गे। आँय देखू गा तू हल्ला आबे सुने नहीं छू। हल्ला हाँ अबै है का। आँय सुनते कहा तोहर बाप बहिर बता था ठहरलो खाली आँखे से देखो कान से रे तू सुनबे नहीं कहेला करो। की चाह रहल छी? कहेला चाहे हा तो दोनों बेटा तोहर मंगरुआ और मंगला आ हाँ। दुनू पुतोह झोटम झोटा करल लड़ाई करल। हम गेलिए छोड़ा बेला तो हमरे मार बैठल। बुझक हमरा अंगना में झगड़ा भ रहल है। हाँ देखियो बेटी हमर सहिए कहलकै का, अगर जानी जो नहीं हमर बेटी सबके तो बड़ा पंचायती करत घुरे छ हैं, ओकरा घरे ओकरा घरे पंचायती, अपना घरे जब उठला ना बुआ जाकर पंचायती करा ना। छोड़ा नहीं देलही दुनू भाई के। छोड़ाबे के चक्कर में हमरा लाग गेल मार। बुझक बुझक चलता चलता बाप रे बाप जखने अंगना से घसकली कि दुनू जे है कटमार करे लगे है दुनू सबके भाई। घर देखले मैं तोरा सबके घर हम केकरो अंगना में नहीं देखलिए। रे मार सुखा का चल हमार संगे हमहूँ चलिए। चल तो- बुझक गांव घर के लोग छिकन समझा बुझा दी है। कथी समझेबे बुझेबे उएह चक्कर में तो मार बैठल हमरा। बुझक अब इधर इधर की करू बेटी के मैं देखे पड़े है त सुने के बेटी के केकरो हाथे हाथ लगा दी। कथी बुझलकै हम बना बना के देबै खाली नौकरानी छियै, जे नौकरानी छियै देबै भरि थारी बैठ के खतै तबते तबते खीरा नहीं, कचौड़ी नहीं, छानि बाप देबै। रे बाप। हाँ जे खीरा हाँ, कचौड़ी। सेठ के बहू कहियो नौकरानी भेलै। अरे हम भिख मांगा के बहू बहु छियै, बुढ़बा कहा के बहु छियै, सभक भौजाइ छियै। जे जने से अयतै से एने से ठेल दो, जे जने से अयतै ओने से अढ़ा दो। सब कहि देले बुढ़बा बुढ़ौरा के, सबटा कहि देल बुढ़बा आबे बुढ़ौरा दी के। ओकरे। हां, बीरबा पर से उठा के लाबै छै, फटक सनी बड़की पुतोह के हाथ में धरा दे छै। देखै ई मच्छर रे बदर के। हाँ हाँ, आई घर में बुढ़बे खराब है, लेकिन अहाँ सब चिकन छिका, अहाँ सब हमरा चिकन छी। अगर नहि सारा इन्ना ने कहथिन दै ले, नहि तऽ 32 ढाहि देबनि हम। सेहो कहि देबनि। देखै छी मंगला, देखै छी। सही बात कहि रहल हमर बहू, गलत नहीं कहि रहल। तकरा ये जा मनिया, हाँ ये दहिया से बाबन ते से बौला कह जाई तोर ऊपर भए नहीं जाता। नहीं, ये वाला तो हिनकर सुतिया तऽ हेबे करत। सुतिया अब उ बड़ चिकन है, बड़ तोहर चिकन। श्याम अभी टकना, ओ, तोहर काका। श्याम अभी चुतिया। ए, चुप, ए। मौगी के फेरी में हमर ए, बेटा चुप रह, ए। अहाँ सब चुप भौजी, ए, ए, भौजी चुप। तोरा तू गार्जियन नहीं था, गार्जियन के झड़ था, तोरा पंचायती नहीं करे आबे था। अरे बड़की गए पहले ई एले के पहले ई एले से कह ना। पहिले पहिले बड़की उ आयल एलै। तऽ खून कऽ देतै। बौआ, सुनू ना। खून कऽ देतै उ। ए, जाओ चुप, बौआ। छोट था छोटे बन कर। यौ, अहाँ की तोरा सब लाचिए। पाँच हाथ बोले, पाँच हाथ नमैबे। छोट था तऽ छोट ए, चुपली की ना हाथ चुपली की ना एक रति। चुप रहो। हाँ अहाँ ते हल्ला छियै, ई माता पिता छथिन, ये हमरे माथ पर हाथ दऽ के क्रिया खा के कहथिन जे एते दिन से लऽ कऽ ई अयलै हन तब तक हम काम करै छियनि कि एक बात हम कहूँ, आँय? अहाँ सब तो दुनू आपस में लड़े छियै, अहाँ सबके तो ई नहीं है कि एगो ननद हमरा घर में कुमार है ओकरा लिए हम सोचू, से नहीं सोचे छियै। अरे मंगल भाई इधर आता, हटो ना काका, की बात? तू इधर आता, तोरा जे शादी की बियाह बात? भऽ गेलो तऽ तू अपन जिंदगी देखै छी, आ ई जे बहिन जे कुमार छौ एकरा के देखते रे? एकरा की देखतै? एकरा माथा में धीर पर से न हेतै दुनू भौजाइ। आ बियाह कहाँ से तब कराबै? एतबे ला हमर बहू रहलै केना ढील हेरे तते घुटिया के, ओनी के ढील लिखे रहता। अरे न हेतै तऽ हेतै तऽ नहि। खाना पीना छोड़ के घर द्वार छोड़ के ढीला मारी सौंसे करतौ। राज हमरे देने ओकरा छथिन। कह ढील हेरतै, ए ढील हेरतै उ। हां, कथि ला हेरबै? जा कथि नौकर छियै है। हम? नौकर अरे छियै? न अहाँ हेरबै नहि तऽ करबै, ढील ननद मारे के के दबाई करतै? आनि दियौ अपना तरफ से। अरे मेटर पे आवा, ढील मारा लिख मारा वाला पे नहीं आवा, जे काम लालन से काम करा। है हमर बेटी मेटर नहीं है, है मेटर कथी हमर मेटर? बेटी। तू चल मेला, तू जाना, हम सब नहीं जाने छी। ओ बुझी, आँय, हम किछो हम नहि जानै जानबै तऽ हम छियै। जानबै। हम किछो नहि जानै छियै। दू टुकड़ी कऽ देथिन ई, ठीक ना? हमरा बुते पार नहि लागत ककरो नौकरानी बनि कऽ आबै घरमे रहनाइ। हम खुद नहीं ककरो ठीके है तऽ। नौकरानी बनि ठीके है, हमहूँ नहि चाहै छी कि अपना माथा पर झंझट हम राखी। हँ, अगर काल्हि भऽ कऽ हम जब मरि जायब तऽ दुनू आपसमे कटि मरि जेतै, ताहि दुआरे हम फैसला कए कऽ हम मरबै। हँ, रहि हाँ। गेलै ननदि के बात, रहि गेलै ननदि के बात, तऽ ओते जमीन एकरा लए राखि लेथिन जते बेच कऽ बियाह शादी करथिन, जे रहि गेलै से हमरा सबके बैठ भऽ गेलै। ठीके बात, ठीक है, तऽ फैसला भइए गेलै ने। अहाँ सब कोन सी फैसला करै छी? हैं, गाँव के घर के लोग के देखे देखलिए सिखलिए की भाई भाई में बंटवारा? हम हैं? हम लोग के नहि आइ सिखलियन। नहि तऽ करहे पड़तै, बठिया तऽ कहलकै। हम लोग के नहि सिखलियन। आइ हमर साउस मरि गेलै, एगो ससुर छलै, हम घर से लऽ कऽ माल जाल तक खेत तक जाइ छी दौड़ल। घर में उ कनिया मनिया छै, भानस नहि करतै? भिनसर उठि कऽ सब चीज कऽ के गेलहुँ ने, बाल्टी में पानि आनि कऽ देली कि जे भानस करतै, ओ एकदम से रील्स बना के एकदम से हिला रहल छै, फेसबुक पर पैसा कमा रहल ताहि छै। दुआरे हिलेतै अपन से संगे अकेले। बुझलियै? अहाँ अपन हिला। अरे सीधी सी बात है, वो अपन सह के कमाई खेते, हम अपन बस। बस बहू के कमाई खेते, भऽ गेलै बात खतम। बौआ कहलखिन आमीन एतै, बुझलही? आ कऽ अपना पीटर करा कऽ आ अपन बराबर हाँ, हिसाब। सेहो ठीक बौआ रहतै। रहबै। ठीक है, हाँ, कहलखिन ठीक रहतै। आमीन रहतै। तऽ हम कहि दै छियनि, हम हिनका बेटी के देबै खाय ला, नहि हिनका देबै खाय ला। हम बेटी के नाम से जमीन जे बचा लेबै विवाह शादी करे के लेल, जे बचतै ओहिमे आधा आधी कऽ देब हम दुनू कोई भाई। बात आ एगो बात और सुनि लेथिन। जब बात खत्म। इहो अपन व्यवस्था कऽ लेथिन, हक हिस्सा लेथिन तऽ हमहूँ खाय लए देबै, नहि तऽ हम कोनो हिनकर कर्जा नहि खैने छियै जे हम रखबै। हाँ हँ, सीधी बात। हाँ तऽ ठीक है, जाउ ना। हँ रे हमर बेटी कऽ कऽ खिलाए। हँ, तऽ से जे हाँ जा जा, कोनो बात नहीं, जा। जा तोरा जे करे के। देखली माँ सोखा, मन में इएह छलै दुनू के जे कहिया हमरा भीन कऽ दिया हैं जा खुल्ला खा। हम तो सबसे ज्यादा गलती छोड़े चलेबा शुरू से, तू जे अगर सकिंदा टाइट कऽ के रखती तक आई दुनू एना नहीं करती ते। अरे मुख्य गार्जियन अभी बता जिंदा छहक। रे जुग जमाना कतऽ से कतऽ चलि गेलै, कहीं गार्जियन कोनो वैल्यू नहीं है, सब मर्दा मौगी सब अपना मन से चलि रहलै हँ, ताहि दुआरे बीचमे हम नहि पड़ब। ठीक है, कऽ देलियै जे बाँटि देलियै। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै का आँय यौ? घर घर देखा है कई लेखा, हर घरमे एहन महाभारत बराबर चलैत रहै का, आ भाय भैयारीमे लड़ाइ होइत रहै है आँय। लेकिन एना नहि करबाक चाही। जते भाय भैया से मिलाप रखब ओते परिवार अहाँ सबके बढ़िआँ रहत, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर बेटा पुतोह केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब।